स्टार या है वा है फलना है चिल्ला है। देखियो ने एको साड़ी कपड़ा लत्ता नहीं किन दी केन पुरनका पहिन ई कहे कॉमेडी स्टार कॉमेडी किंग पिपी आते कमाए है कोई आता आइली हम तऽ कहिया से छियै एकटा साड़ी कीन देने रहते हमरा। कते महीना से घोसी छी एगो साड़ी किन दो ना, साड़ी किन दो ना, नहीं किन दै है। नहीं किन दे है तब मक्खी चूस आदमी एक नंबर के। आ कते पैसा कमाई ओहिमे से बाते छोड़ दियो, आइ तक चॉकलेटो नहीं खेल के हमरा सबके। हमरो नहीं। तब भौजी के खिएबे निकल के अहाँ तऽ आइ एली, हम तऽ कई साल से छियै कहै छी मक्खी चूस आदमी। कथी करे एते पैसा तू? ओते पैसा ए! कथी हो रहल है यार? कथू नहीं, जाओ ना अपन काम करू। मुंह रंग दे बुझलियै ने? कह दो या भौजी के मुंह रंग दे कि बहू के रंग आप। ये हां एक कथी केला ले फुसराइ केला ये। कहाँ कुछ कहलिए? चालू करे। घर चालू। ए कहला हमरा धकला धकली करे छी अहाँ सब। अहाँ के कथी केली गा? अहाँ बीच में बाज बुझलियै ने? ये मैया आ कनिया ए चालू रे। ए ए ए कथी? अहाँ त चुपचाप रह बुझलियै ने? अहाँ बीच में कथी है? बोल रे कथी है फुसराइ? चुपचाप रह बुझलियै ने? अहाँ बीच में हटी के कबाब अहाँ के बीच में कबाब कबाब हमरा के फटे है। अहाँ सब कथी भैया हैं? पैसा फ्री में चलब है। हां घर में जते दै छी पैसा। हां पर नहीं देबै। तो दे हम अपना घर वाले के सुख से रखे छी ने। कथी के सुख रखै? कथी? कहबै छ बड़का स्टार, मतलब टिकटॉक स्टार छी, यूट्यूब स्टार छी। तू अपना घर वाले के संभाल के रख ना, तू न मारतै तो कहिया हमरा बीच में बजे। छोट भाई से कहियो हो कहै छियौ। आय रे सार, तू हमरा से मुंह लगेबी? हम ही तो कमा के दै छियौ तब तो घर चलो। हम तोरा मुंह लगेबी हमरा से रे? हैं? भैया भैया से तो भैया के मारै छी तू। कथी गोर लगतै? कमाइ ले कहे जाय ले त काम एक दिना करहु ना सकै छै, घुरि के चलि आबै छै। एकटा बात कहि दै छियौ। कथी? जे उड़ी छै ने, हाँ। एते जे घमंड भऽ गेल, हाँ। एक दिन जरूर तू गिर पड़बे। ए, हाँ। कुत्ता के भुखला से नहीं होए। आ बड़का आदमी भऽ गेलै ना। ए तू त चुप रह सार कह के। लोग सोचत होतै पीपी स्टार ये ना है वो ना है, लेकिन औकात त हमरा सबके था है ना। सही कहै छी दीदी। हां हां औकात तोरा सबके की था हो गए मौगी? हेलो नमस्ते नमस्कार, स्वागत है अपने सबके गेले भैंसी पानी में। आ हम पत्रकार लडुआ यहाँ सबके साथ में देखो ये सुपर स्टार जकरा अपने सब टिकटॉक से देखे छियै, यूट्यूब से देखे छियै, ओ वायरल कलाकार अपन परिवार के साथ में वायरल वायरल बात सब करे, ओकरा से इंटरव्यू छै। ये! नमस्ते अपने के। हाँ नमस्ते तो बाद में करब, अभी जे जते झगड़ा भेलै सेहो रिकॉर्ड के लिए। कनिका लऽ लेलकै हमर कैमरामैन। कनिका लऽ लेलकै? हाँ। ओकरा ताओ डिलीट करू ने त हम इंटरव्यू नहीं देब। ए ए ए ए ए ए कैमरामैन वो चीज डिलीट कर देबी। डिलीट करबे ने? झगड़ा गाढ़ वाला डिलीट कर देबी। हाँ त लिया सुपर स्टार ओ हमरा सबके ए और टिकटॉक के पीपी जी से एखन मुलाकात एहि बाजी हम सब कर रहल छी। त नमस्कार। नमस्कार। हाँ, कहू अपने टिकटॉक के नाका बनबै छियै? टिकटॉक नाच के ना ना के देखियौ गाज, देखियौ अहिना कूद कूद के बनबै छै। हम तऽ कूदिते कूदिते डाँर में का स्टील पड़ल है हमरा, तैयो हम हिट नहीं भऽ सकली। लेकिन पिपही गाज एकदम से कनिका डाँर लचका लै है तऽ सुपर डुपर हिट भऽ जाइ। एकटा बात अहाँ कहू तऽ। हाँ। पहिले पत्रकार एगो लड़की छलै। हाँ। लड़की छलै ने? लड़की नहीं, लड़की। लड़की, वएह हाँ। लड़की। हाँ। तब ओ अहाँ बीच में केना घुसि गेलै लचक पचक के? देखियौ गाइस, हमर पिपही सुपर स्टार पूरा खानदानी बात याद रखने है। वो लड़की कोई नहीं, वो लड़की हमर धर्म पत्नी छलै। ये! हाँ। अहाँ के धर्म पत्नी? हाँ, तऽ हमरा सबके केना होइए, हमरा घास ला जाय के रहै है तऽ फूलो चलि आबै है, आ फूलो के बकरी में जाय के रहै तऽ हम चलि अबै छियै, ताहि दुआरे। लेकिन अहाँ सबके इंटरव्यू लाइन बाय लाइन दैत रहै छी। नहीं, हमरा आबै छलै इंटरव्यू लै लए। हाँ। उहे लड़की आबै छलै, ताहि दुआरे कहली ई कतऽ से लचक पचक के चलि अबै। देखै छियै नाम बड़े आ काम छोटे। अखने हमरा संगे मारै छलै ने, हैं? अभी तऽ भाषण करी बड़का स्टार छै। कथी करबै, सह तऽ पड़तै ने। अपने तऽ निकम्मा छी, कमाइ नहि छै, ओकर कमाइ खाइ छी। भैया अकेला नहीं जाइ छै काम करे ला, बिना मतलब के गाड़ी बात सुनैत रहै छै। तोरा नहीं अभियो समझाबा। देखियौ गाज, एम्हर हम सब इंटरव्यू करै छी आ एने ठाढ़ भेल भेल गुदुर गुदुर करै है। आज अपने कहू, ई अपने के पिपही के लागत? ओकर भैया लगबी हम। वाह, सुपर सुपर स्टार के भैया झमक छल्लो। देखियौ गाज, पीपी के दाढ़ी आबि रहल है आ भैया के दाढ़ी घनगर भेल है। ये अपने सब टिपोट किया जाए। हाँ, यहाँ के छियै पीपी के? पीपी के भौजी। भौजी, वाह, देखियो गाज गाल वाली भौजी। कोन रिपोर्टर से या गाल छोचा? है, अहाँ न्यूज लिए एलियै कि गाल छुआ एलियै? नहीं नहीं, गलत बात, हम न्यूज लिए एलियै, हम देखलियै जे एते टा के भौजी के ओते टा के देवर, से बात गाल अहाँ की पोटकी ई से। सब अहाँ सबके फिल्म में होइत होतै, वीडियो में, रियल लाइफ में नहीं। हमरा सबके गाल नहीं खींचू एना। देखियो गाज, पिपही भैया के कते दिल में चोट लगलै, ई अपन मन के भड़ास निकालि देलकै। कोनो बात नहीं, हम तऽ पत्रकार आदमी लात जूता खाइते रहै छी, लेकिन बर्दाश्त कऽ के तैयो अहाँ लगमे इंटरव्यू करै छी। हाँ, ई अपने के छियै श्रीमती? हम। आँय? ओकर घर वाली। ककर घरवाली? हमर? पिफी के तऽ अहाँके। एहे, पिपही के बाय मिस्टेक, मिस्टेक बाय। हे, केहन पत्रकार छी अहाँ? इंटरव्यू लेबै हमरा से कि ओकरा सबसे? देखियौ गाइस, इस पिपही के परिवार भेलै, अपने छोटा परिवार बड़ा। हाँ, तऽ यहाँ कहू ई चीज जे टिकटॉक के जे स्टोरी सब जे लबै छियै से लिखऽ वाला के है? लिखे वाला? हाँ। डायरेक्टर स्टोरी अरुण विजया से लिख के दे हमरा। अरुण विजया? हाँ जी, अरुण विजया। वाह! आब हम सब मिलब अरुण विजया सा, लेकिन पहिले कनि गुदुर फुसुर लबरी फुसाही वाला बात सब अहाँ सबके सुनाबै छी। हाँ, तऽ ओ लिखैया तऽ यहाँ ओकरा अंगुरी पर नाचै छियै? अंगुरी पर नहि, मोबाइल धऽ दै छियै तब नचै छियै। ये मोबाइल धक्का? हाँ। देखियौ गाज, अहूँ सब डीजे धक्का नाचू, अहूँ सब एहने स्टार बनब। हाँ, तऽ कहू ऐसा कते रुपैआ आबि जाइया? ओ बात छोड़ू ने, पैसा के पब्लिसिटी कैला करबै? ए देखियौ गाज, बढ़िया बढ़िया ये स्टार है, केहन सुट बुट लगैने है। हम तऽ गाड़ पीट कऽ कहै छी, हमरा टीवी वाला धोखा देला। दुनू प्राणी दिन राति मेहनत करै छी तऽ 5000 रुपैआ दैया, ओहन बरहन झटा गेलै भैंसी पानी में, ओकरा पानिए में डूबि जाओ भैंसी। हाँ, से कहि दै छी से बुझि लिअ। यहिना सुपर डुपर स्टार के साथ यहाँ सब यूट्यूब में देखू, टिकटॉक में देखू, जतऽ मन होइया ततऽ देखू। यौ पत्रकार जी। हाँ। हमरो सबके दुख सुनब? हाँ, कहू। ई हमर भाई छै, नाम के लागी मात्र स्टार छै बहरा में। कनि हमरो बाजऽ दियौ। गाइस, हाँ। ये हमरा सबके मारे है, भौजी के मारी चप्पल से, बहू के मारी चप्पल से। गाय गाय गाय। स्टार आदमी। गाय, ई आइडिया तऽ हमरा पहिले नहि छला यार। घर में कनिको केकरो इज्जत नहीं करी है। हे, ई सब अहाँ कथी लै छियै? ई सब बंद करू। हैं? तऽ यहाँ नहि, बड़का स्टार सच्चाइ भऽ बात गेलियै। देखी। सोच खुलासा होबक चाही, पला बल्कि हम साथे करे में कमाई। साइलेंट प्लीज, साइलेंट। अहाँके पत्नी के दुख पीड़ा। तू कन्या बाजू। देखियौ गाइस, पीड़ा। कुछो जे मांगी से 1 रुपया चाहे 2 रुपया मांगले, काया मनुआ जल आदि कपड़ा के लिए कुछो दिन रात मारी तेरे एक महीना के है। ओतना नहीं मान लालू। हे खबरदार। काकी खबरदार। खबरदार, कीप साइलेंट प्लीज। हां, कीप साइलेंट। एक एक देखियौ गाइस, हे के हम दस कहे पत्रकार के रुकाना है। एगो चीज कैमरा हम आरो खुलासा करऽ चाहै छी। ई जे हमर भाई छै ना, बाहरा एगो लड़की एगो हीरोइन जोड़े फसल छै, घर में एको रुपया के कुछो नहीं दै छै, हम कन्या के देखऽ नहीं चाहै छै। कन्या के दुख नहीं है। कीप साइलेंट। मारी तो नहीं मारी तो। कीप साइलेंट। हां। आ भेलै। देखियौ गाइस, अखनी हम सब भीतर का बात के खोद लिए, खोदबीर केला के बाद में पता लगलै पिपही कोनो बड़का स्टार नहीं है। यदि स्टार वो कहै है जे घरों में स्टार जकाँ सबके दिल में सबके मन में रहे है, सही वो बात। भेलै स्टार। अभी तो जीरो के पद के स्टार है, एहन पदना के जवानी। हाँ। की डंडा हम स्टार निकाले। पत्रकार के मारे है। पत्रकार के मारिए। हाय हाय हाय। नमस्कार, अपने सभी वीडियो देखली, वीडियो केहन लागल? ई जस्ट एकटा कॉमेडी छलै, यदि किनको से मेल खाए तऽ संयोग मात्र है। आ ओहिके सङ्गे सङ्गे अहाँके कहि रहल छी जे कतेको व्यक्ति एहन छथिन जे एकटा टिकटॉकसँ यदि वायरल भऽ जाइ छै तऽ अपन घर परिवारके मोजर नहि करै छै। हुनका पर ई वीडियो छलै। यदि अहाँ वायरल छी तऽ अहाँ अपना घरो परिवारमे मिल जुलि कऽ एकदम इज्जतके साथ रहू, तखने ओ भेलै। ई एकर संदेश छलै। तऽ यदि नीक लागल है तऽ हमरा सबके चैनलके लाइक करब, कमेंट करब, शेयर करब, सब्सक्राइब करब, बेल घंटी के जरूर दबा देब। नमस्कार।